मधुश्रावणी भऽ गेलै नीके नीके? हँ, बड़ नीकसँ भऽ गेलै मधुश्रावणी। अनूने केने छलखिन हेँ? कोनो हमही, हमर पुतहु, हमर बेटी सब दिनासँ अनूने करै जाइ छी हम सब गोटा घरमे। हिनकर जैधियोके छलनि हेँ ने अथी मधुश्रावणी? नीके नीके भऽ गेलै ओकर? बारहन की पुछलहुँ ये, ई सब बात नहि पूछल करू झूठेके। बाप रे बा, नाटक जे भेल की कहू। की भेलै से? हे कहथिन ने बहिन ये। नहि, हम किया कहबै, हमरा देखनो है। हे एते नाटक केलकै ओकर बर, एते मने बुझू एते मधुश्रावणी देखलहुँ हम, एहन मधुश्रावणी नहि देखलहुँ। फट सनी नाटक करऽ लगलै जेना किछु देखनेहे नहि रहै। नहीं, हमारी कनिया को टेमी नहीं पड़ेगा, सो हमारे गाँव में नहीं चलता है। गे मार बाढ़ नहि चलो, कहूँ कहू ने कि बियाहे वाला छै। भारो दौर की कहू, जेहने तेहने मने बूट सब जे बटलकै हमर दियादनी से सरले सरले, ओएह सरले सरले बूट पर हमर दियादनी जे छै से छुच्छ बड़ाइ छाँटैत रहत अपन बेटीके सासुरके। कहत कि हमर बेटीके सासुर एहन, हमर बेटीके सासुर ओहन। जे इतियौत पितियौत हेतै नैहरमे तकरो सबके बजेलकै जे अभी हमरा बेटीके शौखे लागल रहि गेलै। कहने रहै कि माँ गे, चाची बेटीके जे छै मधुश्रावणी हेतै तऽ गाम आयब, नहि बजेलकै तऽ आबो बेटी पियाबो। हम कहि देलियै बौआके, बौआके नहि आयत, कोनो जरूरत नहि छै, जहन नहि नौत हकार पठेलकौ हए तऽ किया एबै? कहलियै बौआके, काली पूजामे अबिहेँ सब गोटा सब। साड़ी ताड़ी तऽ हिनको लए ओतऽसँ आयल हेतै ने ओकरा ओतऽसँ? अतेक नीक खानदान नहि छै ओ जे ओ सोहाग मथलके छौड़ीके भौजाइ, ओकरा तऽ साड़ी आयले नहि रहै, जे हमर दियादनी अपना पेटीमे सँ निकालि कऽ देलकै पुतहुके पहिरऽ लए जे सोहाग मथतै। आ हमरा लए कहाँ दिन अबै छै साड़ी? इहो तेहने तेहने बात कहै छथि। तेहन मलेच्छके घरमे बियाह कऽ देलकै ने छौड़ीके।